रे सेनुर टिकली लऽ कऽ एलहुँ हम तऽ हाजीपुर सा। अरे एलता पायल लऽ कऽ एलहुँ हम तऽ हाजीपुर सा। लले लले के बहिना भौजी बेचै लए एलहुँ बड़ी दूर सा। लले लले के छमक छिलो बेचै लायल बड़ी दूर सा। अरे प्यार के पायल ओठ के लाली लकायल हाजीपुर सा। अरे ठोर के लाली आँख के काजर लकायल हाजीपुर सा। लले लले के छमक छिल बेचै लायल बड़ी दूर सा। लले लले के छमक छिल बेचै लायल बड़ी दूर सा। ए नाक वाला कान वाला ठोर के लाली ए आँख के काजर ले जाय जाओ। ए, आइए पायल आबै लीजिए, जाय जाओ। चूड़ी लीजिए। अरे लिपस्टिक सेनुर लीजिए। टिकली लिपस्टिक ले जाय जाओ। आओ आओ मलकाइन साहब। हाँ अरे हाथ के चूड़ी गला के हार लकायल बड़ी दूर सा। अरे हाथ के चूड़ी गला के हार बेचे लायल हाजीपुर सा। लाल लाल के छमक छिल बेचे लायल बड़ी दूर सा। रे हाँ रे आवाज लगाना रे पार्टनर। ए पायल लीजिए, अलता लीजिए, रिसिप्टी लीजिए, पाउडर लीजिए, आइए, आइए। जाओ सेनुर टिकली अलता लिपस्टिक पैर के पाया आओ। गला के हाथ टीका मन टीका। हाँ रुका ना, सामान लेके चले मनिहारी के। हाँ? अरे की लेके या ये चमक चलो आय? आओ ना कथी लेबै? कथी सब यो? अरे की लेके या देखियौ ना। ओ देखो। अरे देखै छै बिंदी हेबे है, छोरंगा हेबे है, लिपस्टिक आई की कहै पैर के पायल हेबे है, सब कुछ या? गला के हार हेबे है, टीका हेबे, नथिया हेबे। ओ अरे कथी लेके अच्छा, या? तऽ आओ ना, रुकू ना तऽ अते आओ ना। के महार? रखबै तब ना ले आब, क्यों नहीं तऽ माथे पर से लऽ लू। अरे आओ ना, जमार का आबै तेम्हार हम राखबै। आउ आउ आउ। एम्हर हे, हमरा कोनो सामान नहि छल लैके छै। आ। राखू ना, रुकू रुकू, आ, हमर सहेली के बजाबे दो, रुकू। हैया, अरे बजाओ ना, फाइल में आओ ना। हैया, हाँ। जल्दी बजाओ। ए ले जाय जाओ। हैया। आबै जाय जाओ। लेबै नहि। ए गला के हार टीका मन टीका ओकरा सबके लिपस्टिक बजा लीजिए। पायल चल, चल, ओले चल, ओले रख, चल, चल। बरंगा ले जाय जाओ। चल, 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 आउ। एलता ले जाय जाओ। यौ, कैला ने सब दिन कहबैत रहै छियै, हमरा सब ए तिरंगा ले जाओ। एखन पाबनि तिहार के दिन है, दिवाली है, छठ पूजा है, हम सब रंग बिरंग के सामान लेब, बुझलियै कि नहीं? अरे क्या कहती है? ये दोसर की छियै। अरे रंग बिरंग के सामान लेके आए हैं हम बहुत दूर से। ले, रखू रखू। ई कते नीक नीक सामान सब है के। अरे पार्टनर मर्दावा से एलियन बेचे ला। ए सही में कथी घुटवा के मर्दवा सब दुनू। आ दीदी एते नीक नीक सामान। दुनू एके हाइट के छियै। हाँ आय, ई चूड़ी केना दै छियै यौ? गदिया अरे गदिया। कौन चूड़ी? ई सब 250। आइयो ई चूड़ी के दाम जेना बुझाइ छै सबके कहियो तऽ चूड़िये पसंद छै। आय, कहियो हम सब नहीं लेले छियै, आइ पहिली बार तऽ सामान लै छियै। देखियौ बहिन जी, देखियौ भौजी। हाँ यौ। अरे हाँ। ई कते के छै चूड़ी? ई छै 500 के चूड़ी छै। 500 के? हाँ। आइयो ई गला में केना दै छियै? ई अकर से 200 रुपया दाम। अच्छा, छठि में पहिराउ। छठि में सही कहै छथिन, छठि अरे दिवाली जे लागलै रंग बिरंग पर के तऽ चूड़ी। सामान छै देखियौ। ई देखियौ हार देखियौ। हाँ। देखै छियै? आँय। के दाइ के दाइ बुझली। हार सब बड देखत रहिए। सुंदर हार। अरे एक पर एक डिजाइन के रखते हैं हम, देखते हैं। ये सुथनी वाली। हाँ दीदी। आर घुसकू ना उम्हर, हमरा फैल से देखे दिया ना। लिया ना, देखू ना केते सामान सब है अन्ने। ए पार्टनर। हाँ हाँ। अरे क्या करती है रे? कनी घुसकू ना उम्हर। हाँ, हमरा सबके लेडीज के एक जगह बैठे दिया। अरे लूना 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 पसंद करू। देखियो बहिन जी, हे भौजी। तो सब सब पहिने लगबे है अलता है दीदी, बमा वाली दीदी। है लगा के नहीं देखबै केहन कलर है अलता के। अरे कलर चॉइस ई कर सकै केना छी। दै छियै ई? एकर दाम छै ई? 10 रुपया। अरे पार्टनर, तुम काहे बोलती है? आँय? ओ 15 रुपया दै छलियै, लेकिन आब हमर पार्टनर कहि देलक तऽ 10 रुपया मे दऽ दे। 10 रुपया भैया, 5 रुपया ई में केना दै करैया। छियै? ई क्लिप। बुझलियै कि नहि? अहाँ जुग में भूर नहि करू। हाँ, देखियौ, अहाँके ई 15 रुपया के पत्ते दऽ देब, हटाउ। 5 रुपया के चीज 15 रुपया में इहो कहीं भेलैया? ए तऽ 5 रुपया मे छोड़ा के देब लेबै, ओहिमे फायदो नहि हैत। यौ, अहाँ सबके बौहा के नैहा के आँय? देखियौ, केहन लिपस्टिक चाही? अयो ये बहिन, लिया ना, कथी सब लेबै? कहलहुँ कि आँय? ई मजना केना दै छियै? मजना 10 रुपैआ। गै माय, गै माय, कहलियै छल कि जे मजना से कनि मैल आर जार आबि गेलै, कनि छोड़ा। लिपस्टिक लिया ना। यौ, लिपस्टिक लड़का। देखो दिया ना कनि। बड नीक चूड़ी है, लऽ लिया ना। कहे बड दाम, कहे 250 रुपया। 250 रुपया कहे है, 250 रुपया बवाली चूड़ी है। दीदी, ई लिपस्टिक। अरे लिया ना, उएह में दाम जीरो कम भऽ जेतै, लिया ना। अरे हम अपने दाम दाम थोड़बे रहतै। पसंद करबै तब ने दाम की दर हेतै। हाँ। लिया लिया। आँय? आँय? लिया ना, की पसंद करै छी, जल्दी करै कहू ना। छियै। बड़ सुंदर से कनिया, अहाँके बड़का बड़का केस ये, लऽ लिअ ने एगो। आँय? कहले दीदी, लऽ लेबै, लऽ दीदी, लेबै। सुनथिन ना, आइ दिवाली, कहले मेहंदी ललती लगावला। अरे नहि लेबै ये? आँय, झूठो में अहाँ सब हमरा बैठाउ ना। सब उकेट देलियै, एको गो सामान नहि लै छियै। यौ, लेबै ना। लेबे करब, पसंद होतै। ई सब केना है? आँय? ई ई 20 रुपैआ। ये हाँ। ई नीक लागे है क्लिप? लैके आ लिया ना, लिया ना, पसंद करू। हमरा माथा में नीक लगता है। पॉप्स वाला जे बनबै ओहिमे नीक। हाँ हाँ दीदी, ई पफ जूड़ा बनथिन। हाँ। अच्छा, ई दू ई ले लेबै। चारि चारि गो आ दूटा चूड़ी मोगी। लऽ लै छी। देखिए, जल्दिए बिक्री है तो जल्दी जल्दी खाली भऽ जेतै, जल्दी। खाली भऽ जेतै, लेबै फिर चलि जायब अहाँ अपना सब फेर लऽ के। कल्ला के हार नीक लागे छै पटी। दिवाली छै ने। बड़ नीक लगे, छठि लेकिन लचिया इएह छै। एगो बात तऽ बिसरे गेलियै की? अहाँ सबके जे लैके है से लिअ, हम नहि लेबै। किया? अरे की भेल, की भेल से? हम बिसरि गेलियै, हमर घरवाला पैसा दऽ के नहि गेल छथुन। अरे नहि पैसा दऽ के गेल छ तऽ किया बैठा लेलू अहाँ? ई सब लेते ना, लेबै तऽ लिअ अरे ने। एखन बहिन। पाबनि तिहार के दिन छै, पाबनि तिहार के दिन गुटका मे मर्दाबा आँय, कितना का है? ई हाँ। ई अहाँके भऽ गेल 350 रुपया। 350। वाला कते कते सुंदर है, लेब तऽ लू ना, बड सुंदर छै। हाँ, एक नंबर है। एक जुना। नंबर छै, हाँ। अहाँ लऽ लिअ ने, अहाँके बड़ नीक। अरे की भेलै ये? चूड़ी के दाम कते है? कम नहीं करथिन? दूर जाओ। 250 रुपये है। चलू, 250 कहै छियै, 200 रुपया लाउ, लाउ। हिनकर बोली पर हम कहीं दऽ देबै। से कहू। है, कथी बुझै छै 50 रुपया वाला अथी छै। 50 रुपया में ई सब मिलता है। 50 रुपए देबै ने तऽ हमसब चारि युग सेट कहाँ के चारू आदमी कहाँ से लऽ कहाँ लेब। गेलै? अहाँ सब या से पहिलुके युग में बौआइ ओ छी। मनसा कते बजै है। बाजेंगे नहीं। देखिए, बाजते नहीं। अरे इसका सामान छै ना। सामान है। आँय, हाँ, लिया बहिना, झूठो कम बैठल हमरा हम काम नहीं पास। लेलियै, बड महंगा सामान ए, दैया। एकर तऽ तते रेटे नहि छै जे कोनो चीजो पसंद चीज रेट पसंद एकर नहि हाँ करै छी कमाल तऽ करै महंगे छै। पड़ल। अरे हमर भाव बढ़ल है। हम जाइ छियै, हमरा काम काज आबो तऽ घर पर की। बहिन सब, अहाँ सबके जे लैके है से, हमरा नहि लैके है। बुझो, चलू ये अपने से चलू। चलू। पाँच मिनट। सामान देखे हैं गिनती करके? अरे सामान कहाँ पूरा है? हमें सामान तो बहुत कम गया, हमरा में तो और कम गया है। है मगी है। चलू ये, चलू। ए पीला साड़ी वाली है, रुकिए रुकिए। की बात? है कथी भेल यौ? अरे सामान मिलाने दीजिए बहन जी, सामान मिलाने दीजिए इधर। मिला लिअ ने तऽ। है कथी सामान? इधर आइए, कथी भेलै? इधर आइए। कथी? हमको सामान मिलाने दे। आए पार्टनर। हाँ। तू अपना पथिया मंगा देख, देख सामान मिले छौ। कम है सामान। है चूड़ी सब कहाँ गेलै ये? आय। कोन चूड़ी यौ? अरे करे करे हम भूख चले ले। आए पीला साड़ी वाली आए। आय? ए, हमरा काम काज बहुत है घर पर में। रुका चिकन। है, हमरा काम काज या चल। गैया चल। गै। एनी आओ, एनी आओ। कहे काम काज नहीं करू अपन। अरे दिवाली के समय छै, सर सफाई करे छलियै। अरे सर सफाई करू आ चाहे जे करू। है देखू, हम अंत के छी, बुझल? कथी है? ई की है? कत? ई की है? कहाँ है, कहाँ? हैया या देखिए, हाँ, यही काम करते हैं छुछुनर वाला। है, हम कथी के हम चलिए कथी पहले केलियै? पूरा तलाशी करबै। हम तऽ जाइ छी। देखिए पार्टनर। यो की देखिए भेल? बाप रे चूड़ी बाप। सब चोरी है, सब मौके के हम नहीं जाने देंगे, सब मौके के तलाशी सबका करेंगे। चेक करेंगे। है हम कथी केलियै? कालिए देखिए, हाँ, ए कथी बेइज्जती निकालो? कर देंगे, देखते आओ। कथी निकालो? अरे क्या सब देखिए, देखिए। अरे देखिए बाप। पार्टनर, देखिए देखिए, चाप चाप जो चोराई है। अरे बाप। और लाइए। है कहे कथो? देखिए ये नहीं तो बेइज्जती हो जाएगा। है दीदी, केहन है गे दाय गे? गे सामान सब चोरा के दीदी धरने छलै। सब सबटा के बजा लै है आ गोल मैया क लै है आ सामान चोरी करे में एकरा गांव की आय, चोर बा। कनिया जा सब मौगी के सब चोरी मिल के करता है सब हम सब की ए पार्टनर, हाँ हाँ। अपना दोनों गोटा मर्दावा है, जहाँ मन होगा तहाँ हाथ घुसिया के दे। तो पता चलेगा ना, नहीं तो नहीं, निकाल के दे दीजिए। लाज शर्म इस सबको होना चाहिए ना, हाँ, नहीं तो अपने मन दे दीजिए निकाल के। कितना कितना की कोई मर्दाबा बाप रे, हम पकड़ा गेलिए, हम घिना गेल हमर। आय केहन काम अहाँ केली? दे दीजिए अपने से निकाल के, छोड़ दे मन से। कहै छै देखे में सुंदर आ करनी छै सुंदर। हमरा सबके कोनो मुँह सामान कान बलाबै छै सुनरी तऽ आ बोला चल लै छी। छुछुनरी वाला रहा। आ हमरा सबके कऽ रहली हन। आ चोरल के ये बदनाम भऽ गेली तीनू दियादनी। अहाँके खातिर हम सब आदमी बदनाम भऽ गेली। केहन छियै? आ उ ना शर्म नहि होय। मर्दबा कहै छै कि हमरा सबके जहाँ तहाँ हाथ धोकै छै। हाँ देखिए, तो ये में हम कर देंगे सब चेकिंग। धर्म से अपन निकाल के रख दीजिए हमारे दऽ सामान। दियौ ना। हम सब कहाँ नहि छै कथु लेने? उ विश्वास अरे देखिए, और चोरा। सामान था ना जी, यहाँ देखिए एलता भरा था, एलता सब भैया नहीं। तो और चीज होत उ लेने देखियो ना, हम सब नहीं ले लिया। अरे देखिए, कोई ले आ नहीं ले, एक गो चोर से पकड़ा जाता है सब, है, हम एक सब गो ले चोरी लियै। का। दीदी केहन बात करै छथिन ई? कहलहुँ कि कुछ रखने छै आरो तऽ दऽ दियौ। दऽ कथी दियौ लए हमरा ना। सबके बेइज्जती करबाबै छी? है कहाँ कथो हम लेके दऽ दियौ ना। चोरनी छियै। सोहाग के चीज आदमी नहि चोराबै छै, चूड़ी लहठी सिन्दूर, बुझलियै? ई सब नहि चोरी एते शौक करू। है तऽ किया नहि घरवाला के कहै छै पूर्ति करै ला? जे चोरी चपाटी करै छी ई सब नीक नहि कायदा है अहाँके, बुझलियै कि धोचिया मौगी के ये बरसा, अरे तोरी भाई रही रही के गे गे चुट्टा वाला चाप लगवे के छलो मन त हमरा एक बार से कह देते, केहन चोरनी आई भऽ से हमरा बना लेते, हम देतियो हम तोरा। आ केते महंगा पटका चीज छलै चोरैने। तब नहि, जब जब कोनो सामान बेचे ला आबै छै तऽ अपना सबके बजा लैया, इकट्ठा कऽ लै आ छै। चोरी चपाटी कऽ ले अपन सबके नाम है चोरा पटवाल निकालू हो, है हमरा नहीं है। नहीं तो हम कर देंगे चेकिंग। है केहन बात करै छी अहाँ? है ये निकालते हैं कि नहीं निकालते? हम सब नहीं ले छी। और सामान एगो चोराए चोर के हैं साथ जे अगर रहबै तऽ एगो चोर के साथ अगर चोरी नहियो करबै तऽ सब न फंसबै। ताहि चलते जे छै ई चोरी केलकै आ एकरा साथे साथे हमरा सबके फंसे पड़ल। आइ दिन से एकर बात नहि करब अपना सब। दीदी ई बोलत तऽ नहि आयब। केहन छियै? हे दूर जा। दऽ दियौ ना। और लाइए नहीं है आप और सामान लाइए। नहीं है। चलू चलू अपना सब। गट्टा में मोड़ देंगे। आए मौगी आए आए जल्दी सुनिए, जब तक हमारा सामान कोई नहीं सबका है, निकाल के कोनो नहीं सामान दीजिएगा है, तब तक नहीं हम है क्या? दऽ दियौ ना। नहीं है। हम चेक करवाए अपना पार्टनर से। बेइज्जती नहीं है। हमरा सबके करे। पार्टनर जहाँ तहाँ चेक मोर करो। दुका छू दे हमरा नहीं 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 ठीक है, यही काहे काम झमेला करेगा। करै छी? नीक बेइज्जती लागैया वाला आप लोग अपना को बेइज्जती सुन- करैया। के मतलब ले ले तो डर ने भीड़ दे। नहीं है क्या? आ हमर अच्छा ठीक है, हम चेक हम करै देख लै छी। ए चोरा चेक पटी वाली के चेक कऽ लिअ। यो मौगी के चेक करिए तो आप है केहन आप बात करै इसको छी? करिए आप। अहाँ के भरम जे छै जल्दी कथी करै अब छथिन हमरा? देखिए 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 ये कब आए कि नहीं, धीरे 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 ये कब आए कि नहीं? सबटा सामान छिना गेल, बदनाम केहन भऽ गेली अहाँ ये? आँय, एको रत्ती अहाँके इज्जत नाम के चीज नहीं है? दूगो मर्दावा इज्जत उतारे बड नीक लागैया। आँय, और अच्छी तऽ औरत वाला ज्ञान सीखल करू। अहाँके खातिर सब बदनाम होइया। दुर्जा केहन छी ये? यही काम करते हैं, हे यही काम करते हैं। हे, उनका गांव घर में अपन लोग आता है 2 रुपया कमाने के लिए, सामान लेके बेचने के लिए, ए सामान और वाला तब चोरी करता है। देखियौ, चोरी हम का सब धंधा। कते बात कहलियै, आब अहाँ सब नहि बाजू, चुपचाप से उठाओ अपन सामान चलते। बात हे इनका आप लोग तरफ का से क्या ना, कहा रहता है? इनका तरफ है से सब मतलब है कि अपन सामान उठाओ आ जाओ तो से। इनका तरफ से हम क्षमा मांग। देखियो भौजी, आए के मुंह ठोर देख के हम एकरा से हम अच्छा की ठीक, करबै कोई हे? बात नहीं तो ये देखा तो हम ये अच्छा, पुलिस के फोन की कऽ के करबै, हमर बदमाश सबके आ दियाद सकबै। नहीं इएह से ने कहै छै ताहि दुआरे माया कि आबि गेलै, अगर जाउ। कोई एगो करै छै गलती तऽ गाँव में अगर एगो गलती करै छै तऽ पूरा जे छै आदमी देखियौ अखन ई चोरी केलकै, हमरा सब पर गलती करै छै एगो औरत आ पड़ै छै सब औरत पर। ताहि चलते कहै छी कनिया आइ दिन से एहन काम नहि करब। एको गो सामान लिए आ चोरिए धंधा कर ले लगा। देखियौ कनिया, चोरी के दीजिए बात तो हमरा से पास की में मिलत? बेइज्जती के सिवा कुछो नहीं मिलत, बुझलियै ना? सोहाग ऐसा काम करना आ चाहिए। सुहाग के चीज कहियो चोरा के नहीं लगावल जाए। अहाँ सब जाउ। गलती भऽ गेलै, नहीं चोरी चकारी गलती करबै। भऽ गेलै, माफ कऽ दियौ सामान वाला भैया, हम माफ कऽ दियौ। देखिए आप सुधर गए हैं तो दर्शकों बंधु को सुधार दीजिए आ कह दीजिए ऐसा काम नहीं करे जैसा काम आप कर रहे थे, कह दीजिए। हाँ कहियो कहियो दर्शक बंधु के। हाँ दर्शक बंधु सही कहि रहल छथिन। हम जेहन चोरी चकारी वाला काम केली ओहन अपने सब नहीं करब। अरे गाँव में भी कोनो सामान घूमि घूमि के लोग बेचे आबै है तऽ 2 पैसा कमाइ ला ना, हम जे चोरी कऽ कऽ राखि लेबै तऽ बेचारा सब बर्बादे ने भऽ जेतै। ताहि दुआरे कहै छी। मन में कभी भी आ लोभ चोरी नहीं चकारी करब तऽ बदनामी के सामना करऽ पड़त। आ कते बदनामी वाला बात होतै, सब मिलके थू थू केला, हमरा कते शर्म लगे है हमरा। ताहि दुआरे हमरा जकाँ गलती नहि करब, जेहन गलती हम करै छलियै ओहन अपने सब नहि करब। कोइ गाँव घरमे कोनो सामान बेचाबै है तऽ पैसा है तऽ खरीदो, नहीं है तऽ नहीं खरीदो, जाय दियौ। हँ, हमरा जकाँ गलती नहि करब चोरी करे वाला, नहीं तऽ बदनाम भऽ जाब अहूँ सब।